छी। बाबा विद्यापति मूर्ति अनावरण के एहि कार्यक्रम में विद्यापति गौरव मंच के अध्यक्ष श्रीमान एम झा जी, महासचिव पवन झा जी, उपाध्यक्ष तपन जी, सुखपाल जी और भारतीय जनता पार्टी के मंत्री भाई धनेश शाह जी और बाबा विद्यापति मूर्ति के शिल्पीकार रेवती रमन बाबू और प्रशांत जी, प्रशांत निशांत हिनकर सुपुत्र और एहि उपस्थित एहिठाम उपस्थित एहि कार्यक्रम में विद्यापति गौरव मंच के सब सदस्यगण, उपस्थित मातृशक्ति और जे कियो हमर आवाज सुन रहल छी और उनकर नाम नहीं लेलहुँ अति सम्मानित छी। एहि सब आदमी के हम एहि शुभ अवसर पर हार्दिक शुभकामना दै छी और बहुत बहुत अहाँ सबके हृदय से धन्यवाद दै छी, सबका प्रणाम करै छी। हम एतेक बुझै छियै जे लगभग 1300 ईस्वी जाहि समय में बाबा विद्यापति जी के जन्म भेल छलनि ओहि समय में मिथिलांचल बहुत नमहर रहे। नेपाल के लगभग 60 किलोमीटर अंदर तक तराई क्षेत्र रहे और कई डिस्ट्रिक्ट मिलाकर ओहि समय में मिथिलांचल रहे जे भूमि में हिनकर जन्म भेल छलनि। अत्यंत वो भूमि जे छलै, वो जे क्षेत्र छलै, निरंतर ओहिठाम जे प्रलय आबै छलै, चाहे बाढ़ि के होय, सुखाड़ के होय, आदमी अति पिछड़ा छलै और बहुत गरीब परिवार में हिनकर जन्म भेल छलनि। हिनकर नाम पूरा विद्यापति ठाकुर, जे एखन मधुबनी जिला में हिनकर गाम स्थित छनि, बिस्फी। बाबा विद्यापति हमरा मिथिलांचल के धरोहर, हमरा सबहक पहचान छै, हमर पूर्वज छथिन। हिनकर कार्यक्रम बहुत कऽ कऽ मिथिलांचल के जतेक गोटे कोना कोना में छै, आइ हम एक दोसर से परिचित नहीं छी, लेकिन एतेक ईस्वी एतेक दिनक बाद बाबा विद्यापति के एकटा एहन ताकत छनि जे हमरा सबके अंदर अंदर में प्रवेश कऽ जाइ छै और जे कार्यक्रम विद्यापति समारोह हम हिनकर स्मृति पर्व मनबै छी ओहिमे जगह जगह से दूर दूर से लोग अपन किराया भाड़ा कऽ कऽ और आवाज सुनि कऽ जे आइ विद्यापति छियै, एहि नाम पर हम सारा मिथिलांचल एखनो एकजुट होइ छी। एकर मात्र श्रेय बाबा विद्यापति जी के छनि। अहाँ सबके धन्यवाद दै छी। आइ जलपुरा में अहाँके मंत्री जी के आश्वासन छलनि जे हम जरूर आयब। हम पार्टी के एकटा प्रतिनिधि छी, हम हुनका से 10-11 बजे भेंट केलियनि, कहलियनि कि जलपुरा में आज का जो कार्यक्रम है उसमें चलना है। कहलक झा जी जो प्रधानमंत्री जी का कार्यक्रम है वो एक लोकसभा चुनाव से पहले क्षेत्र में आ रहे हैं, हमारे ऊपर कितना बड़ा संकट होगा इसको मैं समझता हूं, इसलिए माफ कीजिएगा, उन लोगों को कह दीजिएगा कि हम एक दिन आकर के उन लोगों को जो भी टाइम होगा करके बाबा विद्यापति के ऊपर में पुष्पांजलि अर्पित करेंगे और यह सूचना सभी लोगों को दे दीजिएगा। आदरणीय पंकज सिंह जी के भाई वो उत्तर प्रदेश के महामंत्री सेहो छथिन, लेकिन हुनकर भाई जे तो देखे छथिन वो आयल छलै, लेकिन संजोगवश जे अपन सबके अधपहरा या किछु छलै ओहि कारण नहीं कार्यक्रम भऽ सकलै। तऽ खैर कोनो बात नहीं, घरक लोक छथिन, जहिया अहाँ सब कहबै ओहो आबि जेथिन। लेकिन हम अहाँ सबके एकटा शुभकामना दै छी जे अहाँ सब सोच आइ क्षणिक आदमी एतऽ बहुत कम आदमी के बीच में ई अनावरण भेलै हँ मूर्ति के, लेकिन आबे वाला समय में ई मिथिलांचल के आइ से 50 साल बाद 100 साल बाद एहि जगह के एकटा बहुत पर्यटक स्थल के रूप में एतुका हमर आबे वाला अतीत एहि जगह के मानते, किया जे कार्य अहाँ सब के लिए वो अपना भविष्य का लेल के लिए है, बाल बच्चा के लेल के लिए है। एहि जगह पर अनेकों अनेक सांस्कृतिक कार्यक्रम हेतै। हिनकर जे आज का दिन छै, एहि दिन के ऊपर में हर प्रतिवर्ष एकटा मनायल जेतै हिनकर जे आइ अपना सब स्थापना दिवस के रूप में। ताहि दुआरे जे कार्य केलहुँ बड़ा पुनीत कार्य छै। एहि कार्य के लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद दै छी। आगू हम ई प्रयास जरूर करब जे बाबा विद्यापति के मूर्ति के जे स्थापना भेलनि हेँ, एहिठाम कोनो तरह गवर्नमेंट से अगर जे केओ जे कोनो सामूहिक कार्य के लेल एतऽ जलपुरा में विकास के लेल कोनो भवन के लेल या कोनो एहि तरह कार्य होय सरकार के द्वारा, भारतीय जनता पार्टी के द्वारा, जैसे एहि स्थान के पूरा और विख्यात रूप से पूरा एनसीआर तक जाए आवाज, एतऽ से सब आदमी आबथिन, एतऽ सब कार्यक्रम होय, एहि शुभकामना के साथ अहाँ सबके बहुत बहुत बधाई देत अपना वाणी के विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली।